बगर में मोहर अपने सब ई कहावत सुनने हेबै। ई जे पाछा के दृश्य अपने सब देख रहल छी, ई में वास्तव में बगर में मोहर जे छै से केना कऽ फड़ल जाइ छै ओ अपने सबके जानकारी करायब। मध्य प्रदेश एकटा कृषि प्रधान, एकटा किसान सँ जे छै से उर्वर ई क्षेत्र मानल जाइ छै। ई बात करब जे सिरहा और धनुषा के जे बीच में कमला नदी छै, ओहि के किनार में बालुए पर जे छै से मोहर कमाओल जा रहल छै। मोहर के मतलब पैसा कमाइ छै आदमी सब। हुनका सबके कहबै तऽ विशेष अखन प्रोत्साहित जे छै से कोनो एहन प्रदेश सरकार सँ अथवा स्थानीय सरकार सँ नहि भेटल छै। अखन सीजनली बात करब जे तरबूज, खीरा, फूटि ई सब जे छै से स्वास्थ्य के लेल सेहो बहुत नीक फल मध्य एक मानल जाइ छै। आ अखन ई सीजन छै, ओहि के लऽ कऽ अखन विशेष कऽ कऽ जे छै एहि महीना में ओ उपजै छै, तऽ ओहिठाम सँ विभिन्न ठाम में जे छै से सेल कयल जाइ छै। व्यापारी सब ओहिठाम रहि कऽ 3-4 महीना ई खेती ओ सब एकदम मेहनत जोड़ तोड़ सँ कऽ कऽ आ ओ सब उपजबै छथिन। आ विभिन्न ठाम में कहबै धनुषा, महतरी, सिरहा, सप्तरी, भारत लगायल में ठाउँ में जे छै से ओहिठाम सँ ओ सब सेल करै छथिन। हुनका सबके यदि बाढ़ि नहि आबे तऽ नीक जकाँ जे छै से ई उपजनी जे छै से ओ सब करै छथिन। 1 लाख रुपया अगर लगबै छै तऽ दोबर कऽ कऽ 2 लाख जे छै से ओ सब कमाइ छथिन। कहबै 30 साल सँ ओहिठाम के किसान सब ई खेती में लागल छै आ 3-4 महीना ओ सब मेहनत करै छथिन, लेकिन 12 महीना जे छै से अपन घर परिवार जे छै से ओ सब चलबै छथिन। लेकिन समस्या कहबै तऽ अखन हरेक ठाम में जे छै से भऽ चुकल छै। देखियौ जे कहबै अखन खेत सब में ओतेक मॉल व्यू देला के बावजूद भी जे छै से उपजनी नहि होइ छै, लेकिन एकटा बाउल में एहन फ्रूट फड़ै छै जे सबतर ओ चीज मतलब ओ फल जाइ छै। होटल सँ लऽ कऽ हरेक जगह पर रास्ता तक ओ फल अहाँके देखऽ के मिलत। लेकिन हुनका सबके नीक जे कहबै जे विजन, हुनका सब व्यू विजन जे छै से नहि उपलब्ध भेला के कारण सँ हुनका सबके समस्या होइ छै। लेकिन विशेष समस्या यथार्थ हुनका सबके की छै, हुनका सब संगे बातचीत कऽ कऽ हमसब जहिना के तहिना अपने सबके समक्ष राखब जे हमसब देखबै छी ओहिठाम के दृश्य। हमसब हुनका सब संगे बातचीत केलहुँ कमला नदी के धार पर, ओ अपने सबके समक्ष राखऽ के प्रयास करब। नाम लक्ष्मीया मुखिया। एकर खेती है इस साल में 100 साल हुए, 10 साल से हुए, 20 साल से हुए। जकरा जते लगानी हो, कोई 17 लगौलक, कोई 1 लाख लगौलक, जे जते खेती करे तते लगान लगौलक। जे 2 लाख खर्चा करे तकरा 4 लाख होइ है, जे 1 लाख खर्चा करे तकरा 1.5 लाख होइ है, 2 लाख होइ है। जेहन खर्च भार भेलै ओ ई सुतरे है खेती तऽ आ कोनो बीमारी लागि गेलै तब तऽ बीघा के बीघा खतम हो गेलै। इएह 5,000, 6,000, 7,000 हमसब पठबै नहि छियै। हमसब ने एकोटा केकरो पैसा लै छियै, अपना घर से पूँजी लगौली आ अपना बेचली अपना खेती। वो मानि लिअ राखू ने, ई तरबूज खेती 5-6 साल से करै छी हम की, तऽ हम बेसी कऽ नहि केलियै, एक एक कट्ठा के केली मानि लिअ, आ अपन बालो बच्चा खेलक, दोस्त मम्मी कोइ आयल तऽ मानि लिअ। सुनू हुनका सबके बात आओर समस्या सबसँ कहबै तऽ ओ हुनकर जे छै से मेहनत छै, हुनका सबके मेहनतसँ एतेक जे छै से फल ओ सब फल मतलब फरबै छथिन। लेकिन एहिमे अगर स्थानीय सरकार होइ, प्रदेश सरकार होइ, जे हुनका सबके लऽ कऽ बड़का बड़का बात करै छथिन व्यू के लऽ कऽ, लेकिन समय पर हुनका सबके नहि देलाके कारणसँ हुनका सबके जे कहबै तऽ व्यवस्थित नहि करऽके कारणसँ समस्या हुनका सबके बहुत ज्यादा मतलब भऽ चुकल छै। अगर दोबर आमदनी अगर कोनो चीजमे रहै, एकटा रिस्क जे कहबै एखन, तऽ ओ सब खेलै छथिन, किएक तऽ जे कोनो बेर मतलब नीक व्यू नहि पेलाके कारणसँ ओ फड़बे नहि कयल, तकर बाद कतेक रंग के जे छै से कीड़ा सब जे छै से लागि जाइ छै, हुनका सबके लगानी डूबि जाइ छै। लेकिन कोनो बेर एहन होइ छै कि लगानी से ज्यादा जे छै से हुनका सबके प्रॉफिट भऽ जाइ छै। तऽ ओहि लेल हुनका सबके कनि व्यवस्थित केनाइ जरूरी छै। अगर व्यवस्थित हेतै तऽ हुनका सब संगे संगे एहिठाम के जे छै से तराईवासी सबके लेल बहुत एक नीक मतलब सेहो रहतै, सरकार के लेल सेहो हेतै, राजस्व सेहो मतलब अहाँके उठतै। एहिठाम आदमी सब एकटा के देखलासँ दोसरो आदमी जे छै से ओहि मे आदमी सब प्रोत्साहित होइ खेती करऽ मे। लेकिन एहिठाम समस्या की देखल गेल छै जे व्यवस्थित कोनो चीज में जे छै से नहि कयल गेल छै, ओहिके लऽ कऽ बारम्बार आदमी सब जे ई खेती करै छै तऽ मोन जे छै से टूटि जाइ छै। ओ सब अखन भरि सीजन ओहिठाम रहि कऽ आ ई एखन फ्रूट कहबै जे ई फ्रूट आ खीरी आ ई तरबूज विशेष कऽ कऽ जे एखन आदमी सबके मन पड़ऽ वाला ई फल छै तऽ एखन ओ सब बेचै छथिन। लेकिन एहि पर कमती में सरकार के ध्यान आकर्षण है। फेर हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन के लिए टीवी टुडे देखैत नमस्कार।